जय जनक नन्दिनी मैथिली अलङ्कारक यूट्यूब चैनल पर अपने लोकनिके स्वागत अछि। आइ हमरा लोकनि U G C NET J R F के जे यूनिट 9 छै ओहिमे जयकान्त मिश्रके विषयमे पढ़बाक छै, तऽ हमरा लोकनि आइ हुनके विषयमे अध्ययन करब, जयकान्त मिश्रके विषयमे। जयकान्त मिश्रके जन्म 20 नवम्बर 1922 ईस्वीके वाराणसीमे भेलनि। हिनकर पिताके नाम महामहोपाध्याय उमेश मिश्र। हिनका महामहोपाध्याय कहिया भेटलनि तऽ 1943 ईस्वीमे। 1943 ईस्वीमे उमेश मिश्रके महामहोपाध्यायके उपाधि भेटलनि आओर ई भेला महामहोपाध्याय उमेश मिश्र। हिनकर जे दादाजी रहथिन पंडित जयदेव मिश्र, इहो महामहोपाध्याय रहथिन आओर हिनका 1919 ईस्वीमे भेटल छलनि महामहोपाध्यायके उपाधि। आओर हिनकर जे बीजी पुरुष छलखिन हँ से हलायुध मिश्र रहथिन। हिनकर पत्नीके नाम श्रीमती अपराजिता देवी। आओर हिनकर जे गाम छलनि हँ पैतृक से मधुबनी जिलाके गजहरा, गजहरा गामके रहथिन। हिनकर मूल छलनि हँ सोदरपुरिये दिगौन। नेनपनके नाम हिनकर छलनि हँ चुन्नू मुन्नू। पिताके नाम छलनि, पिता हिनका कहै छलखिन हँ बानर, ई प्रेमसँ कहै छलखिन, कोनो एहिसँ विशेष अथी नहि बुझबाक अछि। मामा रहथिन हिनकर गिरधर झा विकल, जे जिनकर उपन्यास छनि आङ्गनक रेखा, हिनकर उपन्यास छनि आङ्गनक रेखा। हिनकर विवाहके बात करी तऽ हिनकर विवाह 1939 ईस्वीमे पिलखबार गामके परमानन्द झाक पुत्री अपराजिता दाइसँ भेल छलनि। हिनकर मातृक छलनि हँ पिलखबार मंगरौनी। हिनक पहिल रचना छनि बाबू गंगापति सिंहके लिखल सुशीला नामके उपन्यास पर आलोचनात्मक लेख। सुशीला नामके जे उपन्यास छै ताहिपर आलोचनात्मक लेख लिखने छलखिन हँ, जे हिनकर पहिल रचना भेल आओर ई प्रकाशित भेल छलनि मिथिला मिहिर पत्रिकामे 1943 ईस्वीमे। ई अपन गामसँ हस्तलिखित पत्रिका बहार करय जकर नाम छल बाल विनोद। माने ई अपना गामसँ एकटा पत्रिका निकालै छलखिन, ओहि पत्रिकाके की नाम छलै तऽ बाल विनोद। एहि पत्रिकाके ऊपरमे लिखल रहै छलै, जाहिसँ हो बाल सभक विनोद सएह पत्र ई थिक बाल विनोद। कोन पत्रिकामे लिखल रहै छलै तऽ बाल विनोद पत्रिकामे। बाल विनोद पत्रिकाके के निकालै छलखिन? डॉक्टर जयकान्त मिश्र। 1943 ईस्वीमे इलाहाबाद विश्वविद्यालयसँ अंग्रेजीमे एम ए केलखिन जयकान्त मिश्र। 1944मे ओतहि अंग्रेजी आ आधुनिक आधुनिक यूरोपीय भाषाके अस्थायी व्याख्याता भेला। कतऽ व्याख्याता भेलखिन तऽ इलाहाबाद विश्वविद्यालयमे 1944 ईस्वीमे। 1945मे ओतहि ओतहि अस्थायी व्याख्याता भऽ गेला। देखियौ, 43मे एम ए केलखिन, 44मे अस्थायी व्याख्याता आओर 45मे अस्थायी व्याख्याता। 47मे ओहि विभागके अध्यक्षो भऽ गेलखिन, देख रहल छियै। आओर डॉक्टर अमरनाथ झाके सलाहपर अंग्रेजी साहित्यसँ मैथिली साहित्यमे शोध केलखिन। अंग्रेजीमे एम ए कयने छलखिन, अंग्रेजीमे शोध शुरू केलखिन, लेकिन केलखिन कोन विषयपर तऽ मैथिली साहित्यमे। किनका कहलापर? डॉक्टर अमरनाथ झाके कहलापर। ई महत्वपूर्ण बात अछि। 1983मे इलाहाबाद विश्वविद्यालयसँ सेवानिवृत्त भेला। ओतऽसँ रिटायर कहिया भेलखिन? 1983 ईस्वीमे। 1985सँ 1988 धरि सागर विश्वविद्यालय जेकि मध्य प्रदेशमे छै ओतऽ अंग्रेजीके विजिटिंग प्रोफेसरके रूपमे रहलखिन। माने जखन आवश्यक होइ छलै ओहि यूनिवर्सिटी जाइ छलखिन हँ, सागर विश्वविद्यालय मध्य प्रदेश, 85सँ 88 तक। 1963सँ 82 धरि साहित्य अकादमी नई दिल्लीसँ सम्बन्धित रहि मैथिलीके विकास विस्तारक कार्य योजनासँ प्रत्यक्ष रूपसँ जुड़ल रहथिन। साहित्य अकादमीमे स्थान दिएबाक लेल कतेको बेर पंडित जवाहरलाल नेहरूसँ भेँट केलखिन। 1943सँ 2008 धरि अखिल भारतीय मैथिली साहित्य समिति इलाहाबादके अध्यक्ष भेलखिन। कहियासँ? 1943सँ 2008 तक। तऽ ई एकटा संस्था अइ, बहुत महत्वपूर्ण अछि ई संस्था, अखिल भारतीय मैथिली साहित्य समिति इलाहाबाद। अखिल भारतीय मैथिली साहित्य समिति इलाहाबादके अध्यक्ष रहथिन। 1984सँ 89 धरि मैथिली अकादमी पटनाके कार्यकारी बोर्डके सदस्य रहथिन। 1984सँ 89 धरि। 1993मे राँचीमे प्रथम अन्तर्राष्ट्रीय मैथिली सम्मेलनके उद्घाटन केलखिन। 1995सँ 99 धरि मैथिली साहित्य आ विश्वकोशके मैथिली अनुभागके सम्पादक रहथिन। 1967मे अखिल भारतीय मैथिली सम्मेलन बॉम्बेके द्वारा हिनका सम्मान पत्र भेटलनि। 1989मे गौरीनाथ स्मृति व्याख्यान देलखिन। 1990मे चेतना समिति द्वारा हिनका ताम्रपत्र भेटलनि। ई सब सम्मान भेलै। 1995मे मिथिला सांस्कृतिक संगम प्रयाग द्वारा हिनका सम्मान पत्र भेटलनि। 1999मे विद्यापति समिति धनबाद द्वारा सम्मान पत्र सेहो भेटलनि। सबसे महत्वपूर्ण बात करी तऽ 2001 ईस्वीमे 2001 ईस्वीमे हिनका साहित्य अकादमी द्वारा वर्ष 2000के लेल 2000के लेल भाषा सम्मान भेटलै। माने भाषा सम्मान हिनका भेटल छै कते ईस्वीमे? 2000मे। तऽ 2000 ईस्वीवला जे छै भेटलै 2001मे, मुदा भेटल कतेमे रहै? 2000 ईस्वीके सम्मान 2001मे भेटलै। कोन सम्मान? तऽ भाषा सम्मान। भाषा सम्मान हिनका 2000 ईस्वीमे भेटलनि। मैथिलीक एहि महान पुरोधाक देहावसान 3 फरवरी 2009 ईस्वीके इलाहाबाद स्थित त्रिभुक्ति भवनमे भऽ गेलनि। तऽ देख लेलियै जे हिनकर जे छै से कर्म क्षेत्र आओर कतऽ रहलनि? तऽ इलाहाबादमे, आओर ओतहिसँ हिनकर देहावसान भेलनि। ओतहि छलै त्रिभुक्ति भवन, ओतहि हिनकर निधन भऽ गेलनि। आब आउ हिनकर रचना सबके बात करी। तऽ हिनकर रचनामे देख लिअ अंग्रेजीमे बहुत मौलिक ग्रन्थ सब छै, जेना हिस्ट्री ऑफ मैथिली लिटरेचर 1949-50 ईस्वीमे 2 वॉल्यूममे छै, दुनू, एगो 49मे एगो 50मे, त्रिभुक्ति पब्लिकेशन इलाहाबाद से। ओकर बाद हिस्ट्री ऑफ मैथिली लिटरेचर 1979 ईस्वीमे साहित्य अकादमी नई दिल्लीसँ इंग्लिशमे। ओकर बाद छै introduction to the folk literature of Mithila Allahabad यूनिवर्सिटीसँ 1951 ईस्वीमे। ओकर बाद छै अहाँके the formation of a separate province of Mithila, ई मिथिला मण्डल सेंट्रल कमिटीसँ 1948 ईस्वीमे प्रकाशित भेल। ओकर बाद हिस्ट्री ऑफ मिथिला, ई अनपब्लिश्ड अछि, एखन प्रकाशित नहि भेल छै। ओकर बाद छै लेक्चर्स ऑन थॉमस हार्डे, ई छै गर्ग ब्रदर्स इलाहाबादसँ 1955 1965मे प्रकाशित भेल छै थॉमस हार्डे पर, ठीक छै। ओकर बाद छै लेक्चर्स ऑन फोर पोएट्स, इहो ओतहिसँ। ओकर बाद complex style in English poetry, किताब महल इलाहाबादसँ प्रकाशित छै। ओकर बाद छै अहाँके लेक्चर्स ऑन फोर पोएट्स, इहो विद्यासागर इलाहाबादसँ प्रकाशित छै। Lectures on four poets second series, ई 92मे ओकर सेकेंड सीरीज प्रकाशित भेलै। ओकर बाद for one on our under graduate tutorials, ई अप्रकाशित छै तऽ एकरा छोड़ि दियौ। ओकर बाद a case for radio station in the Mithila Maithili era area at Darbhanga, ठीक छै। A case for radio station in the Maithili area at Darbhanga, Tribhukti publication इलाहाबादसँ प्रकाशित छै। कहिया? 1956 ईस्वीमे। ओकर बाद Maithili advances three steps forwards, all India Maithili Sahitya Samiti इलाहाबादसँ 1964 ईस्वीमे प्रकाशित छै। ओकर बाद the case of Maithili what they say about Maithili, ई छै 64-65 ईस्वीमे प्रकाशित भेल। ओकर बाद छै some aspects of Mithila cultural life, ई जे छै से Indian P N Allahabad centre 1946मे प्रकाशित भेल। अंग्रेजीमे सम्पादित ग्रन्थ ई सब छै। ओकर बाद महत्वपूर्ण ग्रन्थके बात करी तऽ मैथिलीमे आबि जाउ, ई सब अंग्रेजीवला भऽ गेल। मैथिलीमे छै हिनकर कीर्तनिया नाटक। कीर्तनिया नाटक बहुत महत्वपूर्ण ई ग्रन्थ छै। ई ग्रन्थके प्रकाशन कतऽसँ भेल छै? तऽ अखिल भारतीय मैथिली साहित्य समिति इलाहाबादसँ। अखिल भारतीय मैथिली साहित्य समिति इलाहाबादसँ 1965 ईस्वीमे। पोथीके नाम छै कीर्तनिया नाटक। दोसर हिनकर जे पोथी छै मैथिली साहित्यके इतिहास, ओ प्रकाशित भेल छै साहित्य अकादमी नई दिल्लीसँ 1998 ईस्वीमे, ठीक छै। ई बहुत प्रसिद्ध पोथी छै, ई उपलब्धो भऽ जाइत अछि, सभगोटाके ई रहबाक चाही पोथी, महत्वपूर्ण पोथी छै। ओकर बाद देखी तऽ अगिला छै पोथी भाषा भाषण अखिल भारतीय मैथिली सम्मेलन बम्बई। ई पुस्तिका छै एकटा भाषणके, जे भाषण देने रहथिन ओकरो प्रकाशन भऽ गेल छै अखिल भारतीय मैथिली साहित्य समिति इलाहाबादसँ 1969 ईस्वीमे, ठीक छै। ओकर बाद छै तिरहुता ककहरा, ई जे पोथी छै इहो प्रकाशित भेल छै अहाँके अखिल भारतीय एजन, माने एतहिसँ भेलै, माने अखिल भारतीय मैथिली साहित्य समिति इलाहाबादसँ। एजनके माने की भेलै? जे ई जे ऊपरमे लिखल छै सएह भेल, ठीक छै। 1969 ईस्वीमे प्रकाशित भेल तिरहुता ककहरा पोथी। सम्पादित कृतिके बात करी, जे ई सम्पादन कयने छथिन ओ कृति सब छै अहाँके बृहत मैथिली शब्दकोश, ई 1973मे भारतीय उच्च अध्ययन संस्थान शिमला हिमाचल प्रदेशसँ प्रकाशित भेल छै बृहत मैथिली शब्दकोश, ठीक छै। फेर एकर भाग 1 भाग 2 छै, दोसर भेलै 95मे। तकर बाद देखै छी हमसब मैथिली धूर्त समागम। धूर्त समागम जेकि ज्योतिश्वर ठाकुर लिखने छथिन, ओहो प्रकाशित भेल छै अखिल भारतीय मैथिली साहित्य समिति इलाहाबादसँ 1960 ईस्वीमे। तकर बाद हमसब देखै छियै हिनकर सम्पादन, तऽ शिवदत्त जे गौरी शिवदत्त जे लिखने छथिन गौरी परिणय, तकरो सम्पादन भेल छै अखिल भारतीय मैथिली साहित्य समिति इलाहाबादसँ 1960 ईस्वीमे। फेर कान्हा राम जे लिखने छथिन गौरी स्वयंवर, कान्हा रामके गौरी स्वयंवर इहो भेल। ई कतऽसँ प्रकाशित भेल छै? ओतहिसँ, अखिल भारतीय मैथिली साहित्य समितिसँ 1960 ईस्वीमे। ओकर बाद गौरक्ष विजयके बात करी तऽ इहो ओतहिसँ प्रकाशित भेल छै, अखिल भारतीय मैथिली साहित्य समिति इलाहाबादसँ 1961 ईस्वीमे। रमापतिके रुक्मिणी परिणयके बात करी तकरो सम्पादन कयने छथिन। रमापतिके रुक्मिणी परिणयके सम्पादन के कयने छथिन? डॉक्टर जयकान्त मिश्र। कतऽसँ? अखिल भारतीय मैथिली साहित्य समिति इलाहाबादसँ। कहिया? 1961 ईस्वीमे। ओकर बाद छै नन्दीपतिके कृष्ण केलिमाला। के लिखने छथिन कृष्ण केलिमाला? नन्दीपति। एकरो सम्पादन ओतहिसँ कयने छथिन। कतेमे? 1961 ईस्वीमे। श्री कृष्ण श्रीकान्त गणकके छै श्री कृष्ण जन्म रहस्य, इहो ओतहिसँ प्रकाशित भेल छै। कहिया? 1961 ईस्वीमे। लाल कविके छनि गौरी स्वयंवर। लाल कविके की छै? गौरी स्वयंवर, इहो ओतहिसँ प्रकाशित भेल छै 1962 ईस्वीमे। ओकर बाद छथिन विद्या विलाप। के लिखने छथिन विद्या विलाप? तऽ भूपति इन्द्रमल। भूपति इन्द्रमल प्रकाशित कतऽ छै? अखिल भारतीय मैथिली साहित्य समिति इलाहाबादसँ। कहिया? 1965 ईस्वीमे। कीर्ति पताका, कीर्ति पताकाके सह सम्पादनमे छथिन जे कीर्ति पताका छै किनकर लिखल? तऽ विद्यापतिके। इहो कतऽसँ प्रकाशित भेल छै? ओतहिसँ, अर्थात कतऽसँ? अखिल भारतीय मैथिली साहित्य समिति इलाहाबादसँ। कहिया प्रकाशित भेलै? 1960 ईस्वीमे प्रकाशित भेलै। कीर्तिलता, ई कहिया प्रकाशित भेलै? तऽ इहो विद्यापतिके लिखल छै कीर्तिलता। कीर्तिलताके प्रकाशन कहिया भेलै? तऽ ओतहिसँ 1967 ईस्वीमे। कतऽसँ? अखिल भारतीय मैथिली साहित्य समिति छै ने। ओकर बाद छै मैथिली समाचार, इहो ओतहिसँ प्रकाशित भेल छै। सम्पादन ई छै, सम्पादन कयने छथिन ई पत्रिकाके मैथिली समाचार। कहिया प्रकाशित करै छलखिन? 1963 ईस्वीमे, अखिल भारतीय मैथिली साहित्य समिति इलाहाबाद। ई छै छलखिन ने, ई संस्थाके अध्यक्ष रहथिन। एतहिसँ बेसी प्रकाशित भेल आ बेसी रचना जे छै अहाँ देख लियौ 61 ईस्वीमे बेसी छै, 60 61, ठीक छै। एहिसभ समयमे हिनकर ई रचनासभ प्रकाशित भेल। तऽ जँ अपनेके ई महत्वपूर्ण नोट्स चाही तऽ अपने लोकनि हमर जे छै से एहि ग्रुपमे एहि वीडियोके डिस्क्रिप्शनमे टेलीग्रामके लिंक दऽ देल जायत। ओहि टेलीग्रामके लिंकसँ अहाँ ज्वाइन कऽ लिअ ताकि अहाँके बेस्ट नोट्स ओतयसँ भेट जाय। अपने ई वीडियोके देखलहुँ, जँ अहाँके कनिको नीक लागल अछि, नीक लागल अछि तऽ वीडियोके लाइक अवश्य करबै। लाइक केलाके बाद जँ अपनेके कोइ जान पहचान हुए तऽ हुनका अहाँ शेयर कऽ देबै आओर वीडियोके जे सब्सक्राइब केलाके बाद घण्टीके निशानके दबा देबै ताकि सभसँ पहिने अहाँ लग वीडियो पहुँच जाय, है ने। ओना अहाँके कखनो काल वीडियो नहि आबि जायत तऽ ओकरा अगर दबेने रहबै तऽ की रहतै कि सभसँ पहिने अहाँ लग वीडियो जखने अपलोड हेतै अहाँ लग भेट जायत। आओर लाइक कऽ देबै आओर जँ कनिको नीक लागल अछि तऽ कमेन्ट कऽ कऽ अपन प्रतिक्रिया जरूर देबै। एना नहि छै कि अहाँ चुपचाप खाली वीडियो देखैत रहू, कोनो प्रतिक्रिया नहि दियौ ताकि लोक जानि जाय जे हम हिनकेसँ पढ़ने छलियै, तऽ से सब चीज नहि करू। अहाँ जे छै से अपन प्रतिक्रिया अवश्य दिअ ताकि हमरो पता चलै जे हमर वीडियो के सब देख रहल छै, कतऽसँ देख रहल छी, से सब जानकारी भेटै। आओर कोनो दिक्कत नहि छै एहिसँ। एकटा की होइ छै कि अहाँके आपसी सम्बन्ध आओर सम्पर्क बनल रहै छै, बढ़ल रहै छै आओर तकर बाद हमरो जे छै से वीडियो बनाबैके लेल ऊर्जा भेटैत रहैत अछि। आओर अहाँ जे लाइक करै छियै, एक एकटा लाइक ऊर्जा दै छै, उत्साह बढ़बै छै। ताहि दुआरे अपने लोकनि वीडियोके लाइक अवश्य करियौ। बहुत बहुत धन्यवाद वीडियो देखबाक लेल।